बौआ चुनालाल, ये कनिया। बाबू। हाँ बौआ। की हौ, देखै छ कुर्ता सब पहिरने छ? ए की? चौक पर बस लागल छै। अच्छा। पांच धाम लोक यात्रा जा रहल छै, हमरो शौक होइया जाओ। आयो, चौक पर बस लागल छै, पांच धाम के यात्रा करे ला ओ जाय अपना गांव के सब जा रहल छै। अरे वाह, तऽ जाय है, जकरा जाय के होय से जाय है। तऽ हमरो शौक नहि होइया जाय के, से कह ने कनी। तू जब? हाँ। तऽ जा ने, तऽ जा जा हौ, अखन तू बूढ़ पुरान भेला, तू जा यात्रा धाम घूमने आबा। तऽ पाइ देबी तब ने बौआ जेबै, केनाहिते जेबै से कह। ओ पाइ? हाँ। बाबू, पाइ तऽ नहि हो हमरा पास, देखे पड़तै, देखे पड़तै क्या गो रुपैआ। भिंडी सब बेचै छी तऽ पाइ हेतौ ने? बाबू। हाँ। हमरा पास तऽ 500 रुपैआ है हो। तऽ 500 के की हेतै बौआ, से कह। बुझियो बाबूजी, पांच धाम के यात्रा पर जेथिन अब 500 रुपया लगा? उएह तऽ हमरा तऽ नहि और यऽ। वैसे भी हिनकर घूमा फिरे के समय अभी छै ना, आय धाम ताम जाय के। से तऽ सही बात कहलियै। ले ने बाबू, जे है से हम तोरा दऽ देलियौ। रुकू अहाँ। राख राख। से दऽ देलियौ, हरदम कंजूसी। तोरा वृद्धा पेंशन वाला पाइ नहि एलौ? वृद्धा पेंशन वाला तऽ कए बेर दै छियौ, तऽ दै छी कि नहि दवाइ तवाइ कि नहि दै छी भिंडी मे, से कह। रहै छी तऽ हम अपने तोरा दऽ दै छी। से तऽ तोरा पास बाबूजी, जे रहै हाँ, से हमरे दै छी। हिनकर बेटा सब दिन कमैतन तैयो कहियो हिनका पास पैसा नहीं होतन। कोनो काज के कहथिन तऽ ई लो 1500 रुपया हमरा पास छले हन, लो राखो और जात घुमै ला। ठीक छै कनिया। जे जे मन होतै से से खैथिन गो। अहूँ लए किछु लऽ लेब। नहीं बाबूजी, हमरा कुछ नहीं चाहिए। तऽ किछु कहबै तऽ लऽ लेबै, ओहिमे की बात छै? कनि बैग दऽ देब कनि। हाँ हाँ हाँ। आइए, एगो बात हमरा कनि बतायब? की? हम तरकारी बेचै छी जे हमरा पास पैसे नहि रहैया जेबीमे, आँय, अहाँके कतऽसँ रुपैआ रहैया ये? अहाँ तऽ कोनो कामो धंधा नहि करै छियै। किया, जे एगो दूगो रुपया दै छी अहाँ, वएह जोड़िया के रखै छी हम कि कोनो मुसीबत के घड़ी में काम अबै। की बाबूजी? सही आँय? सही। एक एक रुपया जोड़ के रखै छी तब ने कहियो काज अबै है। ठीक छै बाबूजी। हम जाइ छी कनिया, बुझलियै? जा। कतहु जायब नहि, अगने सबमे रहब कनि। ठीक छन। बाबू। हाँ। गोर लगै छी। नीके रह बौआ, नीके रह, नीके रह। जा, शुभ शुभ कऽ के जा। ठीक छै, ठीक छै। जा, घूमने आबा। आधा किलो चूड़ा छलन से धो देलियन। हाँ। चूड़ा दऽ देलियै? हाँ। आम दऽ देलियै ने, मालदह आम? हाँ, दू चारि गो छन। तऽ ठीक छै, रास्तामे खा लेबै। आ रास्ता में नाश्ता पानी हल्ला गुल्ला नहि करब। हम किया हल्ला करबै? हाँ, सरिया के रहब। जा ने, हम घर पर रहै छी से लड़ाइ झगड़ा करब? हम तऽ भरो दिन रहै छी हैया, तरकारी लऽ कऽ बेचैत रहै छी। कहलहुँ, हाँ। अहाँ चौक पर हठो घड़ी की करै लए जाइ छियै, आँय? चौक? लोक सब हमरा कहैत रहैया तऽ तोहर कनिया के देखै छियौ चौक तरफ आबैत रहै हो कनिया हर हम हमेशा। दूध खरीदे जाइ छियै, हम चौक पर किया जेबै बिना मतलब के? तऽ अहाँके के कहैया दूध खरीदै लए जाइके? तऽ हम नहि जेबै तऽ हमरा कहू, हम जेना जाइ छियै तरकारी बेचै लए, ओमरे से हेतै तऽ हम अपन लेने एबै। अच्छा, यानी कि आब अहाँ साँझ लेब तऽ साँझ के पेड़ा हम पकड़बै, आँय? नहि। भऽ गेल। साँझ के किया एबै? ताजा भिंडी छै, खटाक सन हम बेचबै आ सोझे चलि एबै। लाउ। ठीक उठाउ। छै, लेने लाउ। आयब। बेचने आबै छी। पकड़ू। उठाउ आ आ घरे पर रह। केम्हर से केम्हर नचा देलक हमरा। आ, घरे पर रहब, कतौ जायब नहि। अरे, हम कतऽ जीब? हँ, किया तऽ बाबू देखै छियै चलि गेलै आब धाम घुमै लए। जाउ। जाइ। हाँ, घरे पर रहब, कतऽ नहि जाब। बड़ा बच्चा जी का हमरा समझा के जाय, जेना कि हम छोटी सी बच्ची रहिए तहिना। लेकिन जे बात छै, कते बढ़िया मौका है। हमर बुढ़वा चलि गेलै ससुरवा पाँच धाम के यात्रा पर। आय हाय, आ कम से कम एक हफ्ता नहीं एते। ऊ तक कांटा हटले। ई मनसा गेलै तरकारी बेचे, कम से कम पूरा दिन तऽ इहो नहि एतै। अगर पूरा दिन, 2-4 घंटा इहो नहि एतै, इएह बीचमे मौका छै हमर कि फोन कऽ कऽ बजा लिअ आ मिलू अपन जानसँ, अपन पुरानसँ। जाइ छी, फोन करि दै छियै आ कहै छी आउ, हमरा बड़ा मिलैके मोन करैया। ए अहाँ, अरे अहीं के तऽ फोन कऽ रहल छलहुँ हन। फोन कतऽ, मोबाइल कतऽ यऽ? जब इंसान सामने हो तऽ फोन उठाबैके कोन जरूरत छै? ए की बात है, चौक तरफ अहाँ नहि एलियै? इम्हर आउ। बात ओ छै ने कि चौक तरफ गेलखिन हँ हमर घरवला सब्जी बेचे। सब्जी बेचो? चौक तरफ अइते कहीं देख लेते तब, ताहि दुआरे चौक तरफ नहि एलहुँ हन। और पता यऽ, हम चौक पर इंतजार करै छलहुँ कि अहाँ कखन आयब, कखन आयब और कखन अहाँसँ मिलब, लेकिन अहाँके देखलहुँ जे आइ नहि आबि रहल छी, तऽ ताहि दुआरे जाकऽ जे छै से हमही आबि गेलहुँ अहाँके घरके पीछूमे। लेकिन जे बात है, पता यऽ, जेना अहाँके मिले ला हमरा सब बेचैनी रहै, ओनाहिते हमरो रहै। हमहूँ इंतजार करते छी कि कखनी ई मनसा घर से निकलतै, ताकि हम जाकऽ अहाँसँ मिल सकू। गेल मर्दाबा तरकारी बेचल ले। अच्छा, ओ मतलब कते पाइ कमा लैत हैत ये? तो जाउ, की कहै छी, ओ तऽ हमर फूटल किस्मत जे कि झेल रहल छी, वरना हमर बस चलतै तऽ हमरा तऽ बुझाइया कि हमरे वाला पाइ से अहाँके घर के मेंटेन भऽ जाइत हैत। सारा मेंटेन हमर अहीँके पैसासँ होइ, ओकरासँ कोनो फर्क नहि पड़ै छै। ई कानो वाला तऽ पूछै छलै, सोना के कान वाला तऽ पूछने रहै तऽ हम ओ। कहलियै कि नैहरमे रही पैसा ब्याज पर लगौने, से पैसाके लेलियै हन। अहाँके पसन्द आयल तऽ तुरन्त अहाँके हम खरीद देलहुँ। हूँ? कान वाला के के पूछै छै? अहाँ हार जे पसन्द कऽ के आयल छलियै, ओ हारो के ऑर्डर हम दऽ देलियै हन। हाँ? हूँ। अहाँ सहीमे? सहीमे। हाँ गेदाय गेदाय, सुआइत कहै छलियै या कि हमर सबके घर वाला एते कमाइ है से हमरा सबके हाथमे एगो रुपैआ पैसा नहि, एते लटकिए छटकी नहि खरीद कऽ लबै छै सिंघार पेटार, आ ई मौगी कतऽ से लबै छै खरीद कऽ? आइ तऽ पता चलि गेलै, अपना आँखि से देख लेलै, रुपैआ वाला के फसैने है आ तब रंग बिरंग के सिंघार रे पेटार रे साया साड़ी ब्लाउज रंग बिरंग के खरीद कऽ पहिरै छै। ई अपना घरवला के धोखा दे रहल छै, अपने मौज मस्ती कर रहल छै। हमरा तऽ चुना ललबा जे भेटतै ने तब सबटा बात चुना ललबा के कहबै, ये अहाँके घरवाली दोसरा छड़ा मर्दा से फंसल है। झुमका बनाई देबो गे जान सोना के गे। कहलहुँ कि जब तक अहाँके घरवाला तरकारी बेच कऽ अबैया तब तक चलू कतौ घुमा दै छी, किसी डिस्को में जाए, कोनो रेस्टोरेंट में खाए। ओ नौकरी करू सारा कारी, नहीं तो बेचू तारा कारी। ऐ बेरोजगारी के कारण लोग सब मूर्ख बनै छै। मंगरुआ बीए क क चौक पर पान बेचै छै, मनसुखा एम ए बी ए क क चौक पर चाय बेचै छै। की करतै ये बेरोजगारी के कारण? की करतै लोक सब? इएह काज नहि आब करतै जब नहि नौकरी चाकरी लगतै तऽ। आँय, एते पढ़लहुँ लिखलहुँ, कतहु नौकरी चाकरी नहि लागल आ तब जाके तरकारी बेचै छी। सुनल बौआ। की कहै छी? सब्जी बेचै छी? हाँ भौजी। लछतरपुर वाली, कत कतऽ जा रहल छी अपने? यौ, हम गेल छलियै कनिका बाजार, घरे जा रहल छियै। ओ चलू, आओर सब बढ़िआँ छी ने? हमर तऽ सब कुछ बढ़िया छै। की आइयो कहै छी, बौआ, नौकरी चाकरी नहि लागल ताहिके कारण देखै छी नहि हैया तरकारी माथा पर लऽ कऽ आ देखै छियै गाँवे गाँवे जा जाके बेचै छी। की कहै छी, कुमार बार रहितहुँ तऽ घरोमे बैठ के खैतहुँ तऽ चलिते। आँय, शादी बियाह भेल, पर परिवार वाला छी। आँय, जब तक दूगो रुपैआ कमेबै नहि तब तक परिवार के केना मेंटेन करबै? अपना घरवाली के बारे में अहाँ कते सोचै छियै कि कमेबै खटेबै तऽ हमर घरवाली सुखी से खोतै पीतै आराम करतै, आँय, घर में रहतै। आ यहाँ के घरवाली की गुल खिलबै से अहाँके पता यऽ? की बात बाजि रहल छी भौजी? आँय? अरे की बाजि रहल छियै, एगो मोटरसाइकिल वाला के संगे देखली इष्ट लड़बै छै। हाँ। भौजी, ई केहन बात बाजि रहल छी? हमर कनिया एहन काज कइए नहि सकैया। आँय, यौ कियाकि हमरा बौआ। अपना कनिया पर पूरा विश्वास यऽ। हम झूठ बजै छियै तऽ अपना आँखि से देखली तब कहलियै। आँय, कनिया के किया नहि समझबै छियै बुझबै छियै? आँय, अपना जन तऽ कनिया के समझबै बुझबै केना नहि करला, दिन जमाना खराब छै। आइ बतेते बतेते कहीं भागि जाय तऽ की करबै? आँय भौजी, हम तऽ भरो दिन देखै छियै तरकारी लऽ कऽ गाँवे गाँवे बेचै छी। हम की जाने गेलियै हमर कनिया घरमे बैस के की करै छै नहि करै छै। आँय, हमरा तऽ कोनो बात पता हो नहि हैया, अहाँ बाजि रहल छी तब सुनै छी। हम तऽ देखलियै ये बौआ, तऽ तेनाहिते तऽ हम अथरज में रहि गेली। गेदा गेदा देख चूना ला लेते काम काज करे कथी के कमी है मौगी के से दोसरा छोरा मर्दबा से बतियतै? ये बौआ, हम अहाँके सच बतबै छी, अहाँके हमरा बात पर यकीन नहि होइया तऽ अपने से ओकरा पीछा लागि कऽ देखू, मौगी कतऽ जाइया, की करैया नहि करैया, अपने पता चलि जायत अहाँके। ठीक छै भौजी, जब अहाँ कहलहुँ एते बात तऽ एहि बात पर हम ध्यान देबै, ध्यान देबै। आब देखियौ हम आगे आगे करै की छियै। बमा वाली बहिन छथिन ये, ये बहिन ये कहाँ गेलियै? चोरापट्टी वाली। हम बुझ बैसू, बैसू, बैसू। चिल्लाइ तिल्लाइ छोड़ि कऽ घर में घुसियाल छलै हन, की बात? की कहै छी चोरापट्टी वाली, भरि दिन मशीन चलाते चलाते डाँड़ पीठी ऐठ जाइ है। लगन के समय है ना, एक रत्ती नहीं हमरा फुर्सत मिलैया, बहुते कपड़ा ढेर लागल है। से तऽ सही बात है। हाँ। हर चीज में मेहनत है, क्या ओहिमे तुम्हें कते बैठले के बैठले रह पड़त। बाप रे नहीं बाप, डाँड़ तऽ जेना बुझाइ कहली कपड़ा की ये हाँ। एहि साड़ी में का ना ब्लाउज काटि कऽ एहिमे ब्लाउज के पीस छै आ सी देबै, ओकर रह ब्लाउज के नापी। ए यह साड़ी है? हाँ। साड़ी तो बड़ सुंदर है ये। ओ कलर हमरा नीक लागल। इएह सिंपल नाप के छै। सियब ना? हाँ, वही नाप के सियब। अच्छा, ठीक आ छै। कनी हे एक मिनट देखा दै छी। ई जे ब्लाउज है, हाँ। तऽ एकर जे ई गोल गला है ना, हाँ। ई गोल गला एना के देने छियै, हाँ। तकरा की कर देबै, ओहिमे कनी घैला जी का अन्ना के डिजाइन, एना के डिजाइन देबै। अच्छा, डिजाइन देवा के छै? हाँ, एना के गोल क के। अच्छा, ठीक। डिजाइन धो देबै। की घी वाला डिजाइन दऽ देब। गोल जी का, घैला जी का। ओ। हाँ। ठीक छै, ठीक छै। आ एहि साड़ी में फॉल्स लगावे के छी। ओ। एहि वाला साड़ी में, एहि के ब्लाउज में, एहि के ब्लाउज रेडीमेड लेबै गोल्डन कलर के। ओ ब्लाउज कहाँ? एहिमे, एहिमे साड़िये में है? एहिमे का ब्लाउज न सिएबै, एहिमे का ब्लाउज रेडीमेड है। अच्छा, रेडीमेड छै। फॉल्स लगाबै के छै, पिको करे के छै? हाँ, एहिमे फॉल्स पिको मात्र छै आ बस एहिमे का ब्लाउज सिए के छै। ठीक है? कहली कि 2-4 दिन पहिले तऽ ब्लाउज सी के देबे कयने छली है 4-5 गो। अरे हाँ, हरदम नया नया साड़ी, जेनाकि कोनो पाबनि तिहार, जेना कतौ घूमऽ फिरऽ गेली, घरसँ निकलबो केली तऽ नवका साड़ी पहिर कऽ जाइ छियै। हमरा पुरना साड़ी पहिरला तऽ नहि नीक लगै। चलू, बड़ जे हम 4 बेर साड़ी पहिर लै छियै तऽ हम नैहर के दऽ अबै छी भाय भौजाइ। ओ। हाँ। ठीके छै। चलै छी के? अच्छा, कोनो बात नहि, हम सी देब ब्लाउज, बढ़िया से सी देब। अच्छा, ठीक। ठीक छै। केताय केताय ई रंग बिरंग के साड़ी सब खरीद खरीद के, खरीद खरीद के आ हमरा दऽ जाइ है ब्लाउज सिए ला। घर वाला एकर तरकारी बेचै है आ एते रंग बिरंग के साड़ी कहाँ से खरीद के दै है? आओ आओ, चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली। के नक्षत्रपुर वाली, की काज? ये की काज रहतै यहाँ के? घर वाला के बाद देखू ने, एक्सीडेंट हो गेलै या। इन्नी आ, बैसू। एक्सीडेंट? हाँ, ओ सब्जी बेचे जे जाइ छलैया ना, ट्रैक्टर पर छरिया चलल आबै छलैया, उहे छरिया आँखि में घुसि गेलै। बुझियो। हाँ। हाँ, तऽ हिनका देखाय उखाय नहि छै? नहीं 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 नहीं, ई सब नहीं घसके उसके। डॉक्टर कहलकै पट्टी नहीं खोलैला। हाँ, पता है, बाप रे, एते करमान आदमी सब ओता पर आ कोई नहीं देखे वाला। उ तो हम कहाँ से ने कहाँ से चलि एलियै ओता पर, ई सब देखलियै, ले जाके हॉस्पिटल में ले गेलियै, दवाई उवाई करा के तऽ दे गेलियै अहाँके। ओ सुनाइ तऽ यऽ ने? सुनाइ दैया, लेकिन दैबा हमर आँखि दुनू छीन लेलक। अच्छा। छीन लेलक। पहिले तऽ एक तऽ काम काज नहि कतहु लागै छल जे हो 2 गो रुपैआ तरकारी बेच के कमाइ छल। ओ। अब तऽ ओहो नहि है। तऽ ई मनसा के आँखि चलि गेलै, अब कुछ देख नहि सकै है। नहि ओ दैवा, हो दैवा, चलो जे करै से सब नीके करै छै। बढ़िआँ भेलै कि एकर आँखिमे सरिया घोपा गेलै और ई कुछ देख नहि सकै है। अब तऽ हम और आजाद, और आजाद खोलि के मिल सकै छी अपन आशिकसँ। आ ई कुछ नहि करि पेतै, एकरा सामने मिलबै तैयो नहि। बुझियौ। हाँ, ये बहिन, कहै छियै देख रेख करबै घर वाला के। अब के एकरा देखे वाला? घर वाली छै तऽ अहें ने सब कुछ कऽ देबै। हाँ। कनका दवा बीरो टाइम टेबुल से दे देबै। चोरा फट्टी वाली। ये अब बौआ। केना हेतै की ये? अरे हम नहि छियै चौरा पट्टी वाली, जे इन्नी ये बहिन। हाँ हाँ हाँ, उहे अहाँके। हाँ, की कनिया। बात? अब तऽ सब चौपट भऽ गेल। अब तऽ दिनौनी रतौनी दुनू धऽ लेलक हमरा। कहला में नैन बगैर पंथ भारी से हो गेलै। नहीं नहीं नहीं, बेचारा के की करब? हमरा कहै छै चौरा पट्टी वाली। कनिया ये है, जाइ छी, हमरो घरे काम काज छै। देखबै है घर लाके नीक से दवा बीरो अथी कऽ के देखबै कि अहाँ नहि देखबै तऽ के देखतै? कोन माय बहिन है एकरा दोसर देखे वाला? आय, जाइ छी हम। दैबा हमर दुनू अकिया अब ता छिनमा लेलकैये। ओ पोता, और वैसे भी तोरा आँखि रहिते भी हमरा कोनो सुख छल जे तोरा आँखि गेला पर हम अफसोस करूँगा? और तऽ हम खुश भऽ गेली, कम से कम तोरासँ डर तऽ नहि लागत, कम से कम आजाद तऽ हम रहि पायब। पर नहि तऽ तोरा आँखि रहलोमे नहि सुख और गेलोमे नहि दुख। हम नॉर्मल छी, बस खुश छी एहि बातके लऽ कऽ कि अब कभी भी बेझिझक आराम से अपन आशिक से मिल सकै छी। हाँ, बढ़िया बात है। भने होते सुति रहलै, अब फोन कऽ कऽ बजा लै छियै आ हम दुनू कोइ जाकऽ घरमे रहबै पूरा दिन पूरा राति, ताकि कुछ नहि बिगाड़ि पेतै हमरा सबके कुछ नहि। ए, सुनिए हाँ? सुनिए, इधर आइए। की बात छै? अरे चोर लेखन कैला हुलबुल करै छी? कोई बात है की? अरे चौरा पट्टी वाली का आंगन जो है, हाँ। सो जाना है हमको। हाँ। ये गाड़ी तो जाएगा नहीं। हाँ। तो उसको थोड़ा सा बुला दीजिए। हम नहीं जाइ छी अरबा भतरवा वाली सबके बोला के लाबेला। कथी हम डाकिया छै कि कै सीट पहुंचाबैत रहैया? आ अरे चाहिए ना, थोड़ा सा बुला के लाए। किया? बोलिए ना, कोई आदमी है, नहीं समझे, हम उसके घर नहीं जा सकते हैं। क्या अहाँ ओकर के छिया? अरे हम उसके नैहर का हैं। नैहर के भाई छिया? है, मामा का बेटा है। ओकरा भाई के हम चिन्है छी। मामा के बेटा ओहि दिन आयल रहे सन्यासी लेके, ओकरो चिन्है छियै। अहाँ झूठ सच नहीं बोलू हमरा। तो थोड़ा सा उसको बुला के लाइए ना। हाँ, नहीं है जरूरी, जाए के है तो जाओ। अच्छा सुनिए, एक काम कीजिए, हम ये गाड़ी यहीं लगा देते हैं। नहीं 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 नहीं, ये गाड़ी आता पर है, आता पर गाड़ी नहीं लगा। जाओ जाओ, अरे लगा सुनिए जाओ। ना, हम गाड़ी यहीं लगा देते हैं, हम आते हैं, 2 मिनट में आते हैं। नहीं है जरूरी, हमरा अंगना में गाड़ी लगा तो उठा के फेंक देबू निकाली। अरे दो हम अहाँ लगे अंगना में गाड़ी लगा दियो। ई आ, बड़ी मेन रोड है ये। बड़ी झंझटिया औरत है। झंझटिया औरत है। बजर खसुआ नहीं तो जाना जाए तो सब विधना रचल है। हुए पर धो के चुनलाल बा पनिया से आदि लेखन थक कुच देतु आ चाय में लगा पी देतु। बजर खसुआ छुछुरा केहन हो गेलै दिन जमाना के दैया के दैया। घर वाला कोई नहीं, यारबा भतरबा सब जमाने खराब हो गेलै, दिने खराब हो गेलै। एकता समैया रे गैले दोजे तो से गलती रे भइले। एकता समैया रे गैले दोजे तो से गलती रे भइले। अरे जखन से आँखि सखिया एकर रे गेलै हँ तखन से तऽ अति सारे चुनरिया तो हे मोला राम। क्या कर रही हो? सखिया रे हमको बुला ली। यहाँ पर मैं पति तुम्हारा ये सब्जी बेचने नहीं गया क्या? आइए आप अरे, आइए। अरे, अरे, देख लेगा। अरे आइए अरे, तो। अरे, देख सारे लेगा। देख लेगा। चुनरिया तो हे मोला राम। आ देख लेगा, देख लेगा। अरे नहीं आती। देख लेगा। आए सखिया रे के सारे चुनरिया राम। खाली बाजू नहीं। घर वाला आपका है? अरे घर वाला है तो रह दियो। हैं? ये देख नहीं सके है कुछ। देख नहीं सके है? आहा बस सुन सकैया। अनर भगलै। हाँ भगवान आई के छीन लेलखिन। हाँ। हाँ। हे। हाँ। सारे चुनरिया सुन सके है लेकिन हाँ, खाली बोलब नहीं। क्या बात है? देख नहीं सकता है। अरे क्या लगती हो हाय रब्बा, क्या दिखती हो हाय रब्बा, अरे क्या लगती हो क्या दिखती हो हाय रब्बा। गलती से गलती से गलती से हम गलती से गिर गेलियै। क्या गिर गेलै ये देह पर ये? हम ठेस लागि गेलै। आय ठेस लागि गेलै। आहे छी ना? हो हम ही छी, चूड़ी देखाइ ना हाथ में। ओ चूड़ी छै। हाँ आहे छी। हाँ आहे छी। सुतल रहू आराम से। आ आ के गीत गाबै छलै? हाँ हम ही हम ही। हाँ लेकिन आब एगो बात छै, आब अपन सबके रास्ता के कांटा मिट गेलै। हटि गेलै ने? नहीं, आब आप अपना सब सब दिन के लेल फ्री छी। हाँ कते दिन से अपना सब प्यार करै छियै ये? आ कते कते जकरियाल प्यार है ना? अखे हो बुरा ना होला वक्ते बुरा करेला। ई अपना सबके कहै छै कि बुरा अपना ना सबके नहि होला। कहै, गीत गाबै छै। हमरा जेना डर लगैत रहे एकरा देखै छी तऽ। कैला? हमरा बुझाइए कहीं अपना दुनू के देखै तऽ नहि, अपना दुनू के देखै तऽ नहि छै। देखै नहि छै, खाली धीरे से बोलू सुनि ने लै। एकरा मुंह झाँपि दियौ ने जाजिम लऽ कऽ। अरे कुछ के हो बुरा ना होला। ला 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 ला। कते नीक लगलै ई अन्हरा भऽ गेलै हैं? आ ई अन्हरा मे अपना सब जे छै से आराम से प्यार ई देखबो नहि करतै। हम तऽ कहै छी एकरा जहर खुआ कऽ मारि दियौ, दूध मे जहर मिला कऽ। हमरा विचार सेहा करे। नहि हाँ हाँ एक लोटा दूध कनि राखल छलै सिक्का पर, औंट के दऽ दैतहुँ तऽ नीक रहितै। आय आहा अरे बाप रे बा। ई मतलब सिर्फ सुनै छै अपन सबके बात, लेकिन देख नहि सकैया। आ सुनाइ केना देतै? जोर से बजबै तब ने। आ सुन सुनबो करे तऽ कभी टीवी आइये, चले। अच्छा ई कहू, अहाँ कहियो एकरा से प्यार केलियै? कहियो नहि हम प्यार केलियै। छै ने? अहाँ शुरुए से हमरा से करै छियै ने? ओ तऽ बस नाम के स्या छै। नाम के से। हम के तऽ प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले। देखिए नहि सकैए, हमरा देखिए नहि सकैए। केम्हर छी चारा पट्टी वाली? अहाँ एम्हरे छी, एम्हरे एम्हरे। एम्हरे छी ने? हाँ, एम्हरे छी। हमरा अगले बगल में रहब, देखै छियै। हाँ। गिर पड़ब हम कखनो। अरे नहीं गिरबै, हम अगले बगल में छी, अहाँ पकड़ के रहि सकै छी। I love you, I love you. यात्रा बढ़िया रहलै हन, एकदम धूमधाम से रहलै, तते ने भीड़ छलै। कनिया, ये कनिया, कनि उतारब अथी। हाँ बाबूजी, बाबूजी गोर लागै छियनि। ई कखनी एलखिन? पट्टी वाली। हाँ। मोटा केना गेलियै एते? आँय, बहुते मोटा गेलियै। सुनू ना। आय। आँय, हमरा नगाउ ना। अरे रुकू ना कनि, छोड़ू तऽ। की भेलै? अरे छोड़ू ना यहाँ। पेट निकलि गेल बौआ या? अरे नहीं। एना किया झमारि के फेंक देलहुँ हमरा? ई साला अनहरा हमरे धो लेने रहे। कहै छै अनहर छै तऽ केना ई देख लेलकै हमरा? ए अरे हमरा। कनिया। हाँ बाबूजी। ई के छै? ई ई हम मामा के बेटा। जी नमस्ते। नीके रहब, नीके रहब। जी नमस्ते। मामा के बेटा एलै हन। यौ बौआ सुनै के की छियै? भऽ गेलै? मामा के बेटा हमर एलै हन। सुनै छियै, देखै नहि छी। हम बाबूजी छी तऽ उम्हर गेलखिन हाँ। पांच धाम के यात्रा पर, एम्हर हिनकर बेटा के आँखि में सरिया भोका गेल। सरिया गोपा गेलै। अब देख नहीं सकै। बौआ रे बौआ। बाबू हो बाबू। गंगा बोका गेलो रे बौआ। बाबू हो सहोदरा। अच्छा, ये कहाँ से आपका ससुर आ गया यहाँ पर? मैं प्यारे को पूरा एकदम जो है सो गड़बड़ा दिया अपने दोनों को जो है सो मिलन को। ऐसे करिए, ये सब चला जाएगा ना तब अपने लोग मिलेंगे। आँय, डार्लिंग। नहीं निक लगते। ठीक से बात नहीं भ अरे पाया। बुढ़वा के तो कह दिली मामा के बेटा है, छोड़ो। बौआ रे बौआ। के अलुआ लए कोनै छौ? आँय, गन्ना ने जानियो बौआ। तोरा की बुझाइ ह, हम आन्हर भऽ गेलियै? आँय, हम आन्हर नहि भेलियै। देखा, आँखि देखा। ए तऽ बढ़िया छै बौआ रे। टन टन देखा रहल छै। ई मर्दाबा जे छ, हाँ। एहि मौगी के आशिक छै, आशिक। आशिक छै? हाँ, ई बाप मौगी रे बाप। ई हमरा से झूठो के बियाह केलका, प्यार तऽ दोसर मर्दाबा से कर रहल छ। हमरा तऽ ई आँखि में धूला झोंकि रहल छ। उएह पकड़े के चलते आन्हर के नाटक के लिए हन। तू शांत रह, नहीं बाजा ई सब बात। ठीक छै बौआ। I love you, I love you, I love you. I love you too. I love you. I love you too. जल्दी से सैं के दूध में, दूध में जे छै से जहर मिला के सैं के पिया के मारि दियौ एकरा। सैया के नहि, सैया के साथ ससुरो के। दुनू के मारि दियौ। वाह वाह, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। ये जहर के पुड़िया हम ही खरीद के नहीं आओ। जा, अरे अहाँ तऽ कहलियै अन्हर छै, ई तऽ ताकि रहलै हन। केना भेल? आन्हर कतऽ भाग बाबू, पकड़ा ना। हाँ, की कहै छलियै? मामा के बेटा छै आय। अरे भाई, हमको काहे बांध रहे हैं? बांध रहे हैं, तोड़ देंगे हम। अहाँके तऽ आँखिमे सरिया भऽ गेल छलै। आँखि में सरिया छलै घोपायल? आँय, तू जे हमरा आँखि में धूला झोंकि दे के प्यार मोहब्बत कर रहल छलियै, उएह के हम नाटक कर रहल छलियै। आँय, झूठो के हम आन्हर बन के आ तोरा दुनू के हम रवैया देखे ला चाहे छलू। आँय, लोक सब कहै छै तऽ हम लोक सबके बात के विश्वास नहि करै छलहुँ। सही बात। ताहि दुआरे आन्हर बन के आ दुनू के खेला देख रहल छलहुँ हम। सही बात। अहाँके जब पता चला कि घर वाला अनहर नहीं है तो हमरा अहाँके कहबाक छै जे भाई साहब, इम्हर सुनू। हाँ। ई हमरा से झूठ बाजलक। के? कल के अनहर छै, लेकिन अहाँ तऽ अनहर नहीं छलियै। एकरा अहाँ पकड़ू, एकरा कहू सारा गलती एकरा या हमर कोनो तू गलती। कतऽ ए? देखला देखला, फंसा के हमरा चल। कनिया, अहाँ बहुत गद्दारी करै छै। केहन भगलौ, केहन भगलौ अहाँ? आँय, हमरा साथे धोखा। जब धोखे दै के छल हमरा तऽ बियाह किया केलहुँ हमरा साथे? अरे माथा पर तरकारी लऽ कऽ गाँवे गाँवे बेच कऽ दूगो रुपैआ कमा के आनै छलहुँ, अहाँके दै छलहुँ। कहै छलहुँ जतबे रुपैआ कमाइ छी ओतबे रुपैआ हम कनियाके हाथमे देब, शौख मनल तऽ हमर कनिया पूरा करत। आँय, आ तब हमरा साथे एते बड़का गद्दारी, एते बड़का धोखेबाजी, आँय, से किया करै छलहुँ अहाँ? किया करै छलहुँ? जब पैसे वाला से पैसे वाला के राखे के छल तऽ पैसे वाला से बियाह करितहुँ। इएह सब करै छै कनिया। आँय, पैसा वाला के खोजै छियै, ई खराब लागै छलै, एते मानै छलै। तऽ किया ने खोजू, किया ने? अरे हिनकर बेटा से कुछो पूर्ति नहीं होया हमर, न शौक न सिंगार न खेबा न खर्चा, तऽ कथी ला नहीं करू पैसा वाला से प्यार हम? रे बा। अगर शौक मनोरथ पूरा करे के छल तऽ उएह समय में हमरा सबटा खोलि के कहि देतहुँ। कि अहाँ एक लेबर मजदूर छी, अहाँ तरकारी बेचै छी, अहाँ पर हमरा शौक मनोरथ नहि पूरा हैत। जकरा पास गाड़ी छै, जकरा पास पैसा छै, ओकरे पास हम रहब, ओकरे साथे बियाह करब। उएह समयमे कहि देतौ आ तब आबि के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिलबै छलहुँ अहाँ हमरा। ई की कऽ लेलियै? जोलो देते रास्ता तेरा। हमरो किछु मान सम्मान छै कि नहि समाज में? हे भगवान, सही में कहै छै बाबू, जकरे पास पैसा ओकरे पास बीवी, नहीं तो गरीब अहाँके तऽ कोई मोजरे नहीं छै ई समाज में। वो आइ काल्हि के युग में कोई मोजर नहीं। आइ पाइ छ तोरा पास तऽ 10 गो समाजो तोरा पूछता, 10 गो लोको तोरा कहता फलामा ठीक छै ना। आ जब तोरा पास कुछ नहीं छ तब तऽ मुँहो से बोले ओकरा अथी हेतै, मुँहो से नहीं बजता। की सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छै। अरे जतबे रहै ओतबेमे खुश रहैके चाही इंसानके। कहै नहि छै जतबे टा चादर रहै ओतबे पैर पसारी, अगर चादर से बेसी पैर पसारबै तऽ ओ चादर फाटि जाइ छै। ताहि दुआरे एहन काज नहि करब जेहन काज हमर कनिया करै छै।